किया ये पकड़ला छी चलू हँ, ने पानि पकड़ले। भरि दै छी पकड़ले छियै कि नहि कहलियै नहबै लए भोर से नहि कहलियै नाश्ता करै लए भोर से नहि कप चाय लए पुछलियै चलू चलू पानि भरि दै छी नहबै लए एहन सब भोजा होइ छै पानि ओहो भरबै कोन चीज हमर टूटी हमर टंकी बेटी पानि। पैजामा मे घुसायल थौ तऽ दम नहि फेकल देथौ देखै छियै पजेमा मे नहि घुसतै कतऽ से चौका छक्का मारि दैया पजेमा मे नहि घुसतै आबू गरम गरम भात आलूक चोखा खायब हमर दुआरा खाना नहि चढ़बै छै जे खा लेत हँ निचल जायत परसा तब खाना बनायब ई बात ठीके कहै छियै एक ना। मन मटर फुलल देबै तब ने हँ खिस्सा सुनले छियै की कोन चीज के हँ? कोन चीज के कोन खिस्सा की कहै छै असावरी देवी जे अथिए एक मन मटर हँ। फुलायल देलकै रहे ओ खेलकै बीच किताब मे सभा मे लिखल ओ आ कोन किताब मे छै किताब मे नहि लिखल रहे बगड़ा बगड़ी खोता लगेले रहे ने बाल बच्चा नहि होइ रहे तऽ हँ एक साल पर बेटी हमर आयल ये हाँ। बुझलक की दह खाय पिए लए हँ तऽ देबै ने हँ, मुँहे हे तऽ। हे भात भए गेलै आलू के चोखा भए गेलै आबू खाबै नहि चोखा नहि ए, ऊपर छपना दियौ झपना दियौ ओ सुआद लागल ओ जा कऽ पहाड़ मे चोखा भात जा किया जा रहल छै एखन की हँ, जेबै की। दालिओ छै बैगन के चक्को नहि, छै बड़ी, चोखा बड़ी। भात खाए के नहि जाइ बड़ी हँ बड़ी बना बड़ी बना देबा नहि हम नहि खायब खाना बनलै गरम बनि गरम गेलै हँ बनि कनिटा गेलै। गरम गरम बड़ी बने ई तऽ सब तऽ चाहते छै नहि के माय हैत पितियन हमरा नहि छै कि नहि बनतै माय रोजा पितियन देखै छी कतऽ से कतऽ अहाँके लए दऽ कऽ किया हमर भाय के सरोज छियै ते कहि दै छियै भाय के सरोज छियै सहोदरे सरोज छियै भाय के हँ, छिनाइ हँ, भाय के लेलकै, सरोज। नहि, किया रहबै हम भाय के लेलकै। सरोज? भाय के हम सरोज नहि ओ हमर मामा छियै हम किया भाय के सरोज रहबै एखनो कहै छियै सोनू मामा ठीक ठीक तऽ हँ किया रहतै सरोज सरोज किया रहबै वएह एहन दिदगर मौगी सब छै जरि गेलै। अपना एक थारी बस के खा लेलकै भोरे भोर की करबै भूख लागि जाइ छै सवेरे बुझलियै हमरा हम एलियै तऽ कहलक चोखा भात भए गेलै चोखा भात नैहरामे जे सब दिन खेला छियै ने सवेरे हँ। सवेरे भूख लागि जाइ छै हँ तऽ बसिया भात राखि लेलहुँ कनिटा हँ। आ ओहिमे नून तेल दए देलहुँ एकटा आ कच्चा बसिया मरचाइ- भात खेलियै कि माछ भात खेलियै के जानल गेल नहि, के बसिया देखल भात गेल रतका राखि लै छियै की तऽ तुरत हंडी उठेलियै चूल्हा पर से तुरत परसि कऽ चुपचाप घरमे खा लियै के जानै छै नहि बसिया भात राखि लै छियै बुझलियै पानि हँ। दए कऽ ओहिमे आ भोरमे ओकरामे नून दए देलहुँ तेल दए देलहुँ कच्चा मरचाइ गुड़ि देलहुँ